भगवान। कोन डिबिया लेबै? ई जोत में कहूं डिबिया लेते, रात में डिबिया दे। के डिबिया ना, जिबिया जिबिया। कथी के डिबिया? डिबिया कथी? ऊ ठोर में लगावे वाला। पानी दियो ना, पानी कुल्ला कर, भूख लागल है, भूख। कथी चटबै ना एना करै छी? कथी चटना लागू? तोहर मुड़ी चटबै है, दिमाग ना उबैरी। तो बौआ के कहि के पूरी मंगा दै छी ना। भगवान। पहिले 10 मिनट कहलु ना, पानी पानी आनि दू, पानी। हाँ पानी पानी। नहीं तो पानी लिउ, जिबिया करू तब ना मुड़ी आनि देबै, मुड़ी आ सब्जी। ये से बात तो हम कहै छी, पानी दे ना, जिबिया करब। फेरू नानी नानी कहे तो कब के नानी के याद एलै? नानी के हम चलि जायब ना। ए, नानी ना, पानी दे ना, पानी, जिबिया करब, भूख लागल है, खेते जाए। देख बजै छी आ चिचियाइ के सुनै छी की? हम पहिले पानी आनि दै छी तब अहाँ नानी गाम जायब। रुकू, जाउ बैठू, जिबिया कऽ लेब, जिबिया बिना केले कुछो नहि करब, जाउ। रब। आ भूखो लागल हेतै ना, हम खाय ला दऽ दै छी। भूखे तऽ एक बाजी नामो नहि लै है, सुखा गेलै तो। रब रे, हम जे बात कहै छी सेहे बात कह के हमरा डांट के चलि गेलै। जो के बहरी हमरे लागी दिनकर बाबा रह बनेने बहरी के हैं, करम फुटि गेल हमर। काम करै छी तते भीड़ नहीं पड़ै छै, तऽ एकरा बजाबे में भीड़ पड़ैया। एक दिन तऽ कान में कांटी ठोक देबू हम, तऽ बुझिया ही हो तो बाप से भेंट तोरा। ई हमर घर वाला है, कितना जोर जोर से बजैत रहे। नहीं नहीं, हम कोनो बहिर छी से आय तो उल्टा इतने जोर जोर से बज के नहीं नहीं माइक में हमर कान दुखा देत रहे ई मर्दवा। तो की जाने गेली कोन नानी ले जैता, कोन नाना ले जैता, की जाने गेली। कहली पानी पी के, पानी ल के जिबिया करेला, खाना खाए ला त नानी ले जाबै, डिबिया बारबै, कथी दुना के। नहीं नहीं, हम कोनो बहिर छी से आय तो ई सब हमरा कथी सोची, की जाने गेली। आइ तक हम एते तगड़ा तगड़ा सुनै छी। भौजी, ए भौजी, भौजी, अरे बा भौजी, हे भौजी। ओतऽ गेले खड़ा छी, आउ ना अंदर। कथी भेलै? कहलिए खाना खेबै। एक ठुलका मारबे ना खाना के। आय आय कहीं पैखाना रूम से आए, पैखाना करबे कह के आइली। आय ई त किचन है, ई त अथी है, खाना बनावे वाला भगवान के चढ़े, आ त कहू पैखाना करते आदमी। जाओ वहां पे जाके पैखाना करू, जाओ से उमर है पैखाना तो। पैखाना निकलिए, खाना खेबै, खाना। खाना ना? हाँ। तो खाना खा लिया ना, तो खाना भ गेल है। तते देर से कथी सुनै छलियै अहाँ? ए हम सुनै छली कि हम त मजाक करै छलियै। अच्छा अच्छा, दिए दिए, बहुत जोर से भूख लागल हमरा। ठीक है, आ जाओ ना, हम अबै छी लेके। एते जल्दी लगा तले हम पानी लगा बैठी छी की। आय के माय के माय, त खाना मंगी छले, आ हम तो कहै छली पैखाना में जाओ, पैखाना में जाओ, बेकार में डांटो देलिए। गे माय गे माय, हमहूँ पागल छी, एते कहूँ बहिरी भेलै आदमी आय। लेकिन हम एकरा सबके पता नहीं होय देबै की हुनको जे ओकरा पता चलि जेतै, कोनो हम पता होय देबै। हम सब किछु सुनै छी तो दिमाग खराब। हौ भैया, एगो बात कहिया। कथी? हम गेली अखनी भाभी से कहलिए खाय ला देला। हाँ। तो हमरा कोई कथी पैखाना करबै। अरे उ जानै छी ऊंच सुनी छै त तोरा कान में कह के चाही ना। तो कान में केना कही? तो लग में जाके कहलिए तैयो कहे कि पैखाना करबै। हाँ तो उ कहबे कर, तो उ बहिर है। कथी कहै छै हमरा? तो तू छ जानल व्यक्ति, तो तू कनी इलाज करबह कतौ लऽ कथी जाकऽ। इलाज करे? ओकर कान के जालिये है फाटि गेल, बुझले? तऽ ओकरा कोनो उपाय नहि होतै आब? नहीं, वो नहीं रहतौ। तऽ केना- परेशान भऽ तोरा से बेसी पीड़ित तऽ हम छी। तऽ आब ओकरा तऽ कोनो व्यवस्था करऽ पड़लै ने, कोनो नीक डॉक्टर लग लऽ जाय पड़लै ने। रे डॉक्टर के बापो ने ठीक करती गधा, हमरा माथा नहीं दुखतू। और तू गेला है ना, तू केना बुझ गेला? तू ही बुझी छी, नहीं गेल छलिया। दू कसा खेत ओकरा चक्कर में बिकाइल है। तू रहै छै घरे गधा, दू दिन लाई आबै छै, दिमाग खराब करै छै। जोन बाको से ला, जेना मन है तेना कर तू सब। जेना मन है तेना हम ही करू, गधा नहीं तर। बाप रे, बड़ टेस्टी अथी कलिए। हाथ धोआल था, ये हाथ धोआओ ना। ये सुनू ना, हाथ धोआओ ना। जा, कथी कहलिए? हाथ धोआओ ना। आय, ए, पानी धारू ना, पानी। पानी? हाँ, पानी धारू ना जल्दी। नहीं नहीं, हम केना धो सकै छी पानी ओहिमे? देखी तो, देखी तो, कहे छी पानी जल्दी धारे के ता। सच्चो के? है त झूठे के काहे चाहिए? देखी छी हाथ केना लागल है। पानी धारू जल्दी, जल्दी धारू जल्दी। हमरा को धो दियल, हम धो दै छी, गर्मी लागल। जल्दी धारू। सच्चो के धो दो। देखी तो, देखी तो, कहे छी सच्चो के धारे के ता। धारू ना। ए ए ए ए, जा जा जा। धो दियौ। गए बहरी, तोरा हाथ पकड़लियो पानी धरे लागी कि माथ पकड़लियो पानी धरे लागी? नहीं नहीं, अही कहली धरे धरेला, हम कहबो केली सच्चो के धारू त अहाँ केली धर। अच्छा, हम कहलियो तोरा हाथ पर धरे लागी कि माथ पर धरे लागी? कथी पर? के हाथ पर, हाथ पर खैले छली, हाथ पर तो तू धर देले माथ पर। जोगे बहरी, हमरे हमरे किस्मत में रहा तू। आय, अहाँ अपने बढ़िया से नहीं कहैत रहे छी तो पूरे कपड़ा बर्बाद भऽ गेल हमरो। कपड़ा बर्बाद भऽ गेल। जाउ धो, अथी खोलि लो, हम धो देबै, जाउ। की कहियो हमरा तो। नहीं ना, हम चला दै छी, चला दिए। नहीं चलो, नहीं चलो। एक लोटा पानी धोबै छी के? एक लोटा पानी तोरा करे छलो हाथ पर धरे लागी माथ पर धरे लागी? माथा गरम करैत रहे छे उ छोरा। ठीक है, ओहि दिन कहलकै ए, बहिरी, उ छोरा ओहि दिन तोरा कहलकै कि भौजी हमरा खाना दियो, त ओ छोरे के डटली बरु खाना नहीं पैखाना है। नहीं नहीं, पैखाना पैखाने में होबा के चाही। ए, भगवान! नहीं तो बस अहाँके पैखाना लागि गेलै। जाउ जाउ जाउ, पैखाना कल में नहीं, कल में नहीं। ए, हमरा नहीं लागल है जे हम नहीं रही कहने, हमर भाई रहू कहने, छोटका भाई। नहीं नहीं, अहीं तो कहली अखने कि मतलब खाना खाइते अहाँके पैखाना लागि जाए तो आयो हम नहीं करऽ देब, हम कहि देलियै कुछो करू अहाँ। आदमी एते आलसी नहीं होते कि पैखानो तक पैखाना करऽ ला लागि जेतौ तो। नहीं, चुप चुप है, तुतरे तोड़ देबू तोरा हम। कहले बड़ जोर से लागल है से। आओ! नहीं नहीं, आता नहीं, उतै जाओ ना। नहीं कानू ना, पेट दुखाइत होते, जाओ ना, जाओ ना, पेट दुखाइ है। पेट दर्द रहे, पैखानो लागल रहे त घर वाली जोरे बात क के रहे तो ना। की कहिए, हे भगवान, हम अपने बहिरे छी आ की बजै नहीं सुनै छी आ की कहै छी से हम नहीं बुझै छी। कथी कहे बढ़िया से सुनबे नहीं करै छी, उल्टा उल्टा कहि दै छी। कथी सोचित होते हमरा बारे में? हम अपने पागल छी, की कहू आब कथी।